पाबनि एलै अनोखा बलमे जी, धोखा नहि देबै। मधुश्रावणी के छै मौका बलमे जी, धोखा नहि देबै। हमसब अपन सावन मिलन मधुश्रावणीये पाबनिसँ करै छी, जे अपन मिथिलाके सबसँ पैघ दिन अइ। आ बड एहिमे 15 दिन विषहरा आओर गौरी महादेवके पूजा कथा अर्चना नव विवाहिता करै छथि। लोक के लगाव के तरीका बदलैया। लेकिन लगाव तऽ छै। ओहि समय मे एते संसाधन नहि छलैया जे आदमी जे छै से गाड़ी घोड़ा भेटतै, ओहि पर बैस के एते दूर चलि आबितै दर्शनीय स्थल पर फूल लोढ़ितहुँ। मुदा जे छलैया ओहि समय मे उपलब्ध, ओहू मे मनोयोगसँ जे छलै, मनोरंजन के संग जे छलै से फूल लोढ़ी करै छलथि हेँ, ई तऽ मानऽ पड़त। हमर सखी बहिनपा हमेशा इएह उद्देश्य लऽ कऽ चलैया जे अपन मिथिलाके जे छोट आ पैघ जतेक पारम्परिक पाबनि नीक बेजाय सबके हमसब अवगत अगला पीढ़ीसँ करबैत रही, ताहि दुआरे हमसब ई पाबनिके लऽ कऽ सावन मनबै छी। जे केहन लागल हिनकर सबके संस्था के जे कार्यक्रम? बहुत नीक लागल हमरा, तऽ बहुत नीकसँ सम्मान कयल गेल। हमरा खोइचा देलथि, दुपट्टा देलथि, सम्मानित केलथि, हमरा बहुत नीक लागल। सब त्योहार हमरा अपना मिथिलाके होइए, जेना जितिया भेलै, मधुश्रावणी भेलै, ई सब तरहक जे सामा चकेबा छै, ई सब तरहके पाबनि जे विलुप्त हुअ जा रहल छलैए। हालाँकि मधुश्रावणी विलुप्त नहि भेलैए, लेकिन मधुश्रावणी सब लोग मनाबै छथिन, तऽ ओकरे आगाँ पीढ़ीके केना एहि विषयमे पूरा जानकारी दिअ, केना एकरा प्रति हुनका लगाव रहनि जे अपन परम्पराके, अपन संस्कृतिके नहि बिसरथि, ताहि लए हमसब हमेशा सक्रिय रहै छी। गोर लागै छी सब गोटे कर स्वागत कऽ रहल छी वैदेही विचार के डिजिटल प्लेटफॉर्म पर। जहिना समस्त देश में सावन मास के चढ़ैत देरी महादेव के भक्ति में सब केओ डूबि जाइ छै, तऽ मिथिला ओहिके संग संग पाछा नहि रहै छथिन। मुदा मिथिला के जे नव विवाहिता छथिन तिनका लेल मिथिला में ई सावन मास में एकटा सबसँ विशेष और अनुपम पाबनि मधुश्रावणी पूजा होइ छै, जकर चर्चा समस्त मिथिला नहि, बिहार नहि, सम्पूर्ण भारतमे एकटा एकर स्पिरिचुअल कल्चरके लऽ कऽ जे छै से काफी प्रसिद्ध छै। आओर एखन हम दरभंगाके प्रसिद्ध धार्मिक स्थल श्यामा माइ मन्दिरमे छी, जाहिठाम मिथिलाके महिला सभक सबसँ पैघ संस्था सखी बहिन पाक दरभंगा इकाइके द्वारा ई मधुश्रावणी के जे ई पूजा चलि रहल छै, एकर विशेष महोत्सव मनायल गेल, जाहिठाम बहुत रास पबनैती सब उपस्थित भेलखिन। हिनका एहि संस्थाके द्वारा से सम्मान कयल गेलनि। तऽ हमरा साथ संस्थाके किछु वरीय सदस्य सब छथि, हिनकासँ बातचीत करै छियनि जे की कोना आयोजन रहलै आओर एकर पाछाँके की उद्देश्य छै। तऽ सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। सबके बहुत बहुत आशीर्वाद, प्रणाम जे ई हमर मिथिलाके पाबनि भूमिमे ई हमर सबके सौभाग्य अइ जे हमर सभक सावन अनकर सावनसँ बेसी सुन्दर मनायल जाइए। की छलै आइ, ओ आजू कोना की कार्यक्रम? ई एखन मधुश्रावणी पाबनि चलि रहल अइ। हमसब अपन सावन मिलन मधुश्रावणीये पाबनिसँ करै छी, जे अपन मिथिलाके सबसँ पैघ दिन अइ। आ बड एहिमे 15 दिन विषहरा आओर गौरी महादेवके पूजा कथा अर्चना नव विवाहिता करै छथि, आर आगाँ ओ सब करते रहथि। केहनो नौकरीमे रहै छथि, केहनो बाहर रहै छथि, ओ कोनो रूपे एकरा छोड़ै नहि छथि। ई पाबनि हमरा सबके होइते आयल है तैँ। आर हमर सखी बहिनपा हमेशा इएह उद्देश्य लऽ कऽ चलैए जे अपन मिथिलाके जे छोट आ पैघ जतेक पारम्परिक पाबनि नीक बेजाय सबके हमसब अवगत अगला पीढ़ीसँ करबैत रही, ताहि दुआरे हमसब ई पाबनिके लऽ कऽ सावन मनबै छी। आ आइ हमसब एहि धर्म स्थल पर आबि कऽ जतेक सखी बहिनपाके सदस्य सब छी, सब आबि कऽ एकरा एहिठाम हर्ष उल्लास सङ्गे सम्पन्न केलहुँ हेँ। नव विवाहिता सबके खोइछ दऽ कऽ, हुनका ओढ़नी ओढ़ा कऽ, हुनका सम्मानित कऽ कऽ हमसब हुनका सम्मान केलियनि हेँ। ई आरती के सबसँ पैघ देन हमरा सब लए अइ। जय मिथिला, जय मैथिली, जय सखी बहिन। की की नाम भेलै अहाँके? रोहिणी झा। रोहिणी, ई संस्थामे की अहाँ दायित्वमे छियै एखन पद पर? हम एकटा गार्जियन छियै। कर तऽ किछु नहि सकै छियै, बोली बानीसँ अपन सबटाके सक्रिय बनेने रहै छियनि, आर सब हमर रहै छथि हमर अथी, तैँ हम एकर एडमिन छियै आर सक्रिय छियै। हम सबके सब हमर आदर करै छथि। एकटा पैघके जे मायके सम्मान होइ छै से हमरा एहि संस्थामे सम्मान भेटैए। बहुत बढ़िआँ। आओर देखियौ एकटा पबनैती हमरा संग छथिन। ओना तऽ बहुत रास छलखिन, फेर वापस सबके दूर जेनाइ छलनि, घर गेलखिन। हिनकासँ किछु बात करै छियनि जे केहन लागल हिनकर सबके संस्थाके जे कार्यक्रम? बहुत नीक लागल हमरा, तऽ बहुत नीकसँ सम्मान कयल गेल। हमरा खोइचा देलथि, दुपट्टा देलथि, सम्मानित केलथि, हमरा बहुत नीक लागल। अच्छा, ओना तऽ भारतके अलग अलग जगहके अपन रिचुअल्स, अपन पाबनि कल्चर काफी फेमस छै। मिथिलाके बात जतऽ अबै छै तऽ लोकके एकटा खास कऽ कऽ मैथिलके आत्मीय लगाव छै। तऽ अहाँ सबके ई पाबनिके पहिल बेर अनुभव आओर केना एकरा देख? हमरा तऽ बड नीक लागि रहल यऽ। एहिमे 15 दिनके उपवास रहै छै, कथा होइ छै आओर साँझके टाइममे फुललोढ़ी होइ छै। नीक लागैए। अच्छा, अहाँ एखन कतऽ रहै छी? हम दरभंगेमे रहै छी। दरभंगामे। हँ। मतलब बहुत सारा अहाँके हेथिन सम्पर्कमे जे केओ बाहरो रहैत हेथिन, दिल्ली बम्बई सबमे जॉब कऽ कऽ हुनका सबके बहुत हम दिक्कत होइ छै। बाहरे रहै छी, लेकिन अखन एहि पर्व लेल एलहुँ हन एतऽ। अच्छा, तऽ कंपनीमे छुट्टी भेट गेलै? हँ, छुट्टी भेट गेल हन। अच्छा, एहिमे की सब मुख्य रूपसँ मतलब पूजा होइ छै या अपना सब मतलब भाड़ोके एहिमे मतलब संदेश रहै छै तऽ? हँ, हमर ससुरालसँ भार आबै छै, सब तरहके भार आबै छै, भोज भातके भार आबै छै आओर सबटा नवेदके भार आबै छै ने, आओर कथा होइ छै सुबहमे आओर साँझमे फुललोढ़ी होइ छै। अच्छा, बहुत लोक छथिन जे अपन कल्चरसँ नहि जुड़ऽ चाहै छथिन, बहुत लोक गेलथि, तऽ अहाँ ई एगो जे नव पीढ़ी हुनका सबके लेल अपन ई मिथिलाके कल्चरके लऽ कऽ की सब कहबनि? हम तऽ कहबै सबके अपन कल्चरसँ जुड़बाक चाही। बड नीक लागै छै, सबसँ भेट घाट भऽ जाइ छै, नीक लागै छै। की नाम भेलै अहाँके? हमर नाम अनुष्का भेल। अच्छा, अनुष्का जी छै। आओर सखी बहिनपाके आओर भी एहिठाम जे छै से संगठनके सदस्य छथि, हुनकासँ जानै छी कि कोना आजुक कार्यक्रमके अपने सब देख रहल छी आओर केहन की लागल छै। हम सखी बहिनपाके सदस्य छी, सरिता कुमारी। सखी बहिनपा एक अन्तर्राष्ट्रीय समूह अछि मैथिलानीके, जेकर संस्थापिका आरती झा छथि। आओर हमर सबके उद्देश्य कईटा यऽ कि हमर सबके मिथिलाके जे कल्चर छै, जे परम्परा छै, जे संस्कृति छै, सभ्यता छै, ओकरा हमसब आगू बढ़ाबैत रही। ओहिके तरह जते पर्व त्योहार हमरा अपना मिथिलाके होइए, जेना जितिया भेलै, मधुश्रावणी भेलै, ई सब तरहक जते सामा चकेबा छै, ई सब तरहके पाबनि जे विलुप्त हुअ जा रहल छलैए। हालाँकि मधुश्रावणी विलुप्त नहि भेलैए, लेकिन मधुश्रावणी सब लोग मनाबै छथिन, तऽ ओकरे आगाँ पीढ़ीके केना एहि विषयमे पूरा जानकारी दिअ, केना एकरा प्रति हुनका लगाव रहनि जे अपन परम्पराके, अपन संस्कृतिके नहि बिसरैत, ताहि लए हमसब हमेशा सक्रिय रहै छी। एहिके तहत प्रत्येक वर्ष श्यामा माइ मन्दिरमे हमसब मैथिलानी जे नया नया पाबनि पूजै छथि मधुश्रावणी, तिनका हमसब सम्मानित करै छियनि। जे हमरा सब बुते सम्भव भऽ पबैए, चुनरी ओढ़ा कऽ, खोँइछ दऽ कऽ, अपन सबसँ बड़का हमसब आशीर्वाद दै छियनि जे फलैत फूलैत। आओर ई बहुत कठिन व्रत छै, एकरा एतेक आसान लोक नहि बुझू। ई एकटा मैथिलानिये बुते सम्भव छै जे 15 दिन तक बिना नमकके, रातिमे बिना खेने व्रत कऽ कऽ ओ 1 घंटा पूजा करै छथि, फेर साँझमे फुललोढ़ी करै छथि आओर ओकर बाद ई पूजाके 15 दिन सम्पन्न करै छथि, जे सब बुते सम्भव नहि छै। रातिमे खाना नहि खाय, सूर्यास्तके बाद पानि तक नहि पीबै छथिन। दिनमे जे एक बेर खाना खेलथि वएह ओहो बिना नमकके, वएह खेने ओ फेर दोसर दिन हुनका ओ पूजा पाठ केलाके बादमे वएह बिना नमकके खाना भेटै छनि। तऽ ताहि दुआरे ई कठिन व्रत जे छै तकरा, लेकिन हर मैथिलानीके बेटी जे छथिन, जे मधुश्रावणी पूजै छथिन, ओ एहि परम्पराके निभाबै छथिन आओर एहि परम्परा, एहि पर्वके बहुत ही श्रद्धासँ, ध्येयसँ मनबै छथि। चलू, बहुत हमरा साथ ई संस्थाके वरीय सदस्य आओर डॉक्टर सुषमा झा जी से हिनका समस्त मिथिला जानै छथि। गीत सङ्गीतके लऽ कऽ हिनकर पहचान घर घरमे छनि। तऽ दीदीसँ हम किछु पुछबनि, ओहिसँ पहिले चाहबनि जे किछु ई पाबनिसँ जुड़ल कमसँ कम एकटा मुखरो जे छै से जरूर एक बेर सुना दिअ। वैदेही विचार मंचके समस्त दर्शकके सबसँ पहिने हमर प्रणाम। सब केओ देखू, बहुत नीक न्यूज चैनल छै, बहुत नीक न्यूज आओर सत्यके देखबऽके प्रयास करै छथिन, तऽ सब गोटाके हमर प्रणाम। आउ, मिथिलाके सोहागिनके लेल सबसँ पैघ पाबनि मधुश्रावणी। एहिमे नोक झोंक, आचार विचार, धैर्य आओर संयम के बड़ा महत्व छै। तऽ पाबनि छै आओर पाबनिसँ सम्बन्धित एकटा गीत अपने सबके हम मात्र 2 लाइन सुनबऽ जा रहल छी। पाबनि अनोखा बलमे जी, धोखा न देबैया। पाबनि अनोखा बलमे जी, धोखा न देबैया। मधुश्रावणी के छै मौका बलमे जी, धोखा न देबैया। धोखा न देबैया, धोखा न देबै, धोखा न देबैया, धोखा नहि देबै। पाबनि अयलै अनोखा बलम जी, धोखा नहि देबै। कियाकि आइ काल्हि सबठाम लगभग लड़का जे छै विवाहके बाद अपन नौकरी छै, रोजी रोटीके तलाश छै, निश्चित रूपसँ ओ जेथिन। तऽ एकटा पबनैतिनके ई आग्रह रहै छै कि ई धैर्य आओर संयमके पाबनि छै। महादेव, पार्वती, विषहारा सबके पूजा कयल जाइ छनि आओर हुनकासँ ई सोहागिन मांगै छथिन कि हमर परिवार हमेशा भरल पुरल, हमर खोइछा हमेशा भरल रहए सब चीजसँ। आओर बड़ा संयम, पारिवारिक जीवनमे संयम आओर धैर्यके बड़ा महत्व छै। अच्छा, एखन तक हमसब देख रहल छियै जे सोशल मीडियाके कारण काफी जे छै से हमर अहाँके पर्व त्योहार प्रचलित भऽ रहल यऽ, देशे नहि विदेशमे भी एकरा एक्सप्लोर कयल जाइ छै। एकटा अहाँ सबके समय हेतै जे लोक गामे घरमे रहि जाइत हेतै, आबक बच्चा सब निकलि कऽ आब सोचियौ जे केओ गामक 15 किलोमीटर 20 किलोमीटर दूरसँ श्यामा मन्दिरमे आबिके ई चीजके एक्सप्लोर कऽ रहल छै। तऽ एहि ओहि समय आओर एहि समयमे केना देख रहल छी आओर केना लागि रहल यऽ जे अहाँ सबके समय आओर एहि समयमे लोकके लगाव कतेक बढ़ि रहल अइ? लोकके लगावके तरीका बदललैए। अच्छा। लेकिन लगाव तऽ छै। ओहि समयमे एते संसाधन नहि छलैए जे आदमी जे छै से गाड़ी घोड़ा भेटतै, ओहिपर बैस कऽ एते दूर चलि आबितै दर्शनीय स्थल पर फूल लोढ़ितहुँ। मुदा जे छलैए ओहि समयमे उपलब्ध, ओहूमे मनोयोगसँ जे छलै, मनोरञ्जनके सङ्ग जे छलै से फूल लोढ़ी करै छलथि हेँ, ई तऽ मानऽ पड़त। प्रकृतिके बीचमे, गाम घरके आसपास जे मन्दिर छै ताहि ठाम, तऽ ओहि सब जगह पर जाके आ 10-5 सखी, हम बुझै छियै बेसिए लोक रहै छलखिन हेँ। आ गीत नाद तऽ बुझू जे ओहि समयके पारम्परिक गीतके तऽ भरमार रहै छलै। बुजुर्ग महिला सब जाइ छलखिन हेँ सङ्गमे आओर भरि रास्ता बटगबनी, बरमासा के तऽ बुझू जे सिखबाक मौका बुजुर्ग सब हमसब हमरा सबके भेटै छलै। आइके बच्चामे की बुझा रहल यऽ जे गीत पाबनिसँ तऽ लगाव छै, मगर संगीत ओकरामे गीत नाद छै कि नहि जीवन सुनऽ के बड़ा उत्कृष्ट अभिलाषा छै, ताहिमे कतहु दूर आइ नहि। तखन तऽ जते तक सम्भव होइ छै ततबे तक, ओतेक जे, लेकिन नव पीढ़ीमे छै, नव पीढ़ीमे छै। एकटा गायिका होबाक नाते जे अपन सबके मिथिलाके धिया छथि, हुनका लेल किछु कहऽ चाहबनि जे जॉब कल्चर काम तऽ छैहे, मगर साहित्य कोना बचल रहै ताहि पर? बिल्कुल, हम हुनका सबसँ आग्रह करबनि कि साहित्य संगीत पीढ़ी दर पीढ़ी हस्तांतरित होइत रहत तऽ हमर अहाँके पहचान बचल रहत। पहचान नहि तऽ हम अहाँ किछु नहि, शून्य छी। आइ देशमे होय, विदेशमे होय, अगर ई कल्चरके एडॉप्ट कऽ कऽ लोक कऽ रहल है तऽ हम अहाँ तऽ एहिसँ जुड़ल लोक छी, तऽ हमरा अहाँके बचेनाइ हमरा अहाँके नैतिक कर्तव्य बनैया जे हम अपन जतेक कल्चर है तकरा हम बचाबी। और हम आग्रह करबनि जे ओहो अपन आबऽवला पीढ़ीमे हस्तांतरित करैत, ताकि कहथिन ई बात जे हमर ई छी, अपन कहै लए किछु तऽ हुनका लग रहनि। तऽ बिल्कुल अपन धरोहरके बचाबैत, से हम विनम्र आग्रह करबनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और एखन ई सखी बहिनपा जे मैथिलानी समूह छै तिनकर द्वारा जे ई आयोजन छलनि, एहिके सम्बन्धमे बातचीत सुनलहुँ। बाकी अहाँके की विचार छै और अपन मिथिलाके संस्कृति पाबनि पर अहाँ कई प्रकारसँ गर्व करै छी? हम चाहै छी अपन विचार हमरा साथ कमेंटमे साझा करू और चैनलसँ नहि जुड़ल छी तऽ यूट्यूब पे सब्सक्राइब कऽ कऽ, फेसबुक पर पेजके फॉलो कऽ कऽ जुड़ि जाउ। बहुत बहुत धन्यवाद।